यहाँ उपस्थित हो रहे हैं और आज ये 7वां दिन है। टीम तैयार हो चुकी है अपनी अभिनय क्षमता से वाकिफ कराने के लिए। आप इनके कथ्य से जुड़े, इनके अभिनय से जुड़े। तो लीजिए, नाच पटना द्वारा निखिल रंजन जी के निर्देशन में कुणाल जी द्वारा लिखित नुक्कड़ नाटक डर। बाहर नहि निकलै छी, हठात अपन अस्तित्वसँ शिकायत भऽ अबैत अछि आ डर लगैत अछि। हम लिखऽ बैसल छी। सब दिन जकाँ पहिल लाइन लिखलहुँ। हमरा एकटा बात कहबाक मोन होइए। दिन भरिक व्यवहार, कार्य आ सम्बन्धसँ जे काय निकलल ओ अहाँके आँखिमे समाहित भऽ गेल आ भ्रमवश हम ओकरा साँझ बुझि उदास भऽ गेलहुँ। हमरा एकटा बात कहबाक मोन होइए। सोचै छी कहू कि नहि कहू, की विरोधी भाव। कहबाक मोनो होइत अछि आ कहलो नहि जाइए। हठात जेना अपन अस्तित्वसँ शिकायत भऽ अबैत अछि आ आ हमरा डर लगैत अछि। कथी डर? कथी के डर? सएह कहू ने, कथी के डर? एहन तऽ कोनो बात छै ने। हमर बात सुनि के अहाँ सब हमरा बता नहि बुझली, एहि बातक तऽ डर होइए। सत सत कहै छी, बात बात पर डर होइए, सब बात पर डर होइए। सब बात पर से कोना? आब कोना की कहू, हरदम घर से बाहर नहीं निकले छी। हरदम घरे में रहै छी। ओहो, निकला तऽ पड़िते छै, बाहरक काज पड़िते छै। धऽ लिअ, घर से बाहर जे बाजार जायब तऽ हमर घर आ मुख्य सड़क के जोड़ऽ वाला बाट गंगा के काते कात छै। वाह, की बात छै। साँझक समय, लुक झुक इजोर, भीड़ पकड़ायल सँ, चल हवा सँ मोन जुड़ायल सँ, रोमांटिक बैकग्राउंड। बड़े अच्छे लगते हैं ये बटिया, ये नदिया, ये संध्या और मुझे देखो, मुझे लगता है डर। कथी के डर? हमरा होइए, हमरा होइए केओ पाछू से आउत, हमरा धक्का मारत आ हम गंगा में हे खसलो, हे खसलो, हे खसलो, धरम आ, बचाओ, बचाओ, हम डूबि रहल छी, बचाओ। कथी की बुझले? ओ हे, ठारे ठार सपना छ। रास्ता तोरा गंगा बुझाइ छ? बता छ कि घताओ? नहीं यौ, हम बता नहि छी, घताओ नहि। आ चले चले तऽ हम सपनो नहि देखै छलहुँ। तखन खसलहुँ किया, चिचियेलहुँ किया? हमरा डर भऽ गेल। किया डर भऽ गेल? किया डर भऽ गेल? हाँ, कोनो कारण तऽ होगा ने। कारण, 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 कारण। अहाँ कारण तकैत रहब आ उम्हर कोनो घटना घटि जायत। धऽ लिअ, धऽ लिअ जे अहाँ सड़क पार कऽ रहल छी, पार कऽ रहल छी। आकि आकि उम्हर कोनो गाड़ी अहाँके धड़ाम से ठोकि देलक, अहाँ अहाँ बाट पर फूटल भांगल आ भाग जोर के रहल तऽ अस्पताल आ भागक जोर रहल तऽ बचियो जायब। आ ओना कने मने धक्का मुक्की, खोज खाज, ठेला ठेली तऽ भीड़ भाड़ में कोनो बात नहि। किछु बात के इग्नोर करू। हँ, तऽ सड़क पर वाहनक संख्या तते बढ़ि गेलैया, जेम्हरे देखू देखू गाड़ी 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 दुपहिया तिपहिया चरपहिया ओकर धुआं डर होइया डर होइया दम्मा नहि भऽ जाय आ नहि तऽ ऊपरसँ आ नहि तऽ कोनो साँसक कोनो बीमारी ऊपरसँ ऊपरसँ की अरे गाड़ी पर सवारी पर सवार लोग सब लगै छै जेना बाट ओकरा बापक छै अनेरो के हुर्र हुर्र कऽ के चलाओ पे पे करे पैदल चलिहा जेना ओकरा बाटक बापक अनाधिकार उपयोग कऽ रहली है तहिना जानी दुश्मन जकाँ हाथी हुर कऽ से अपन जान बचाओ से सकदम रहै छी सकदम तोरे सकदम कखन कोन गाड़ी आओ आ हम तऽ देखौलहुँ हे जे केना होइ छै एक बेर तऽ हम ठीके बाल बाल बाँचल रही ए कोना यौ कोना से कहाँ बुझलियै एकटा हनहनायल कार आयल हमरा छुबैत के काम पार भऽ गेल हम ओकर हवा के धक्का से तलमला गेलहुँ अकबकायल ठाढ़े रहि गेलहुँ माछ माछ खोचारल मधुमाछी के छत्ता भऽ गेल चारू कात से भीड़ घेर लेलक मिरेकिल बच गए जनाब बाल बाल सिंपली मिरेकिल जाको राखे साइया उसको कोई सके ना मार झुका छोड़ देलकै का चमत्कार और मैं अकेले दिन जीत दिया बहन भरदुतिया कनिया बरसात बच गेलै स्वर आश्चर्यजनक किंतु सत्य ले गला नाम नाम साथ बचि गेलहुँ बाजार चमत्कार यौ चमत्कार एक क्षणक लेल हमरो भेल रहे जे हम लोग पहुंच गेल छी सत्ते चमत्कार भऽ गेलै मुदा बेर बेर एना थोड़बे हेतै एहि बेर नहि तऽ अगिला बेर एहि डरे तऽ साइकिल चलौनाइ छोड़लहुँ अच्छा एक बेरक बात कहै छी चिड़ैया चार पुल पर दऽ कऽ साइकिल से जा रहल छलहुँ जा रहल छलहुँ नवका पुल नहि साबिक वाला जे पुल छलै ने ताहि पर दऽ कऽ जा रहल छलहुँ जा रहल छलहुँ जा रहल छलहुँ जा रहल छलहुँ कि ढाई घिसुम घिसा अरे बाप रे बाप चलाने का शऊर नहीं करता है सवारी धक्का मार कर उल्टे हमरा न रेटी पकड़ता है बिना इशारा के ब्रेक मारता है ढलान है सो नहीं लगता है बच गया ना नहीं तो सब ढलान घुसड़ जाता है अरे जो होना था सो तो हो गया अब झगड़ा करने से क्या होगा जाइए जाइए अब पुलिस आएगा तो झमेला बढ़ जाएगा हम केहन बढ़िया बामा काते कात जा रहल छलहुँ हमर सेकेंड हैंड साइकिल स्कूटर के धक्का से इच्चा ताना भऽ गेल छल इच्चा ताना खिसिया कऽ पुले के नीचा वाला कमारी के साइकिल के दऽ देलियै तखन की हमर साइकिल चैप्टर समाप्त 11 नंबर गाड़ी के सवारी माने पैदल यात्रा का आरंभ आब तो मन के लगैया पैदलो में कल्याण नहि डर से त्राण नहि एक बेरक बात कहै छी बाकरगंज से अबैत रही बेसी अबेर नहि भेल हेतै 8-9 कमल हेतै पता नहि केम्हर कहाँ से एकटा पिया काटि कऽ हमर बात छै ठाढ़ भऽ गेल ए, हट, ए, हट, ए साला, ए साला से झापर मारब जे से झापर मारब जे तो हमर नकल करबै तू हमर नकल करबै सबटा नशा घुसैर जेतौ सबटा नशा घुसैर जेतौ हमरा कथी के नशा रे हमरा कथी के नशा रे बुढ़ प्रचंड भागल बुढ़ प्रचंड भागल नहीं तन कर्म निराचार पागल नहीं तन कर्म निराचार पागल नहीं तन स्टेडियम क्यों नहीं जाता है जो सड़क पर मजमा लगाता है सलाम एसपी साहब जय हिंद ठट्ठा करता है बहुत सलाम तो जेंटलमैन होकर गुंडागिरी करता है के कौन अरे की बात करे छी सिपाही जी ओ शराबी अरे वो तो शराबी है होश में नहीं है तुम होश में रहकर कि लोग सबके बीच में बीच बाट पर झापर झापर खेलता है, कि गुंडागिरी हुआ कि नहीं? ओ शराबी हमरा परेशान कितना झापर चलाया? वो भी चलाया ने। तू कितना झापर चलाया? 10 20 10 की 20। औसत निकालू 15। 15। ओके, तुम लोग हवा छोड़ो। अरे हट, बाहर जाओ, भागो। हाँ, निकालो जुर्माना। जुर्माना? 150। 150? फी जहाँ पर 10 रुपया। 200 छै। हमनियों के लग गए 50 एडवांस। एडवांस? तुम जेंटलमैन गुंडा है, फिर रोज झापर झापर खेलेगा, जुर्माना लगेगा, उसी का एडवांस। खनखना रहल अछि आकाश, टकरा लागल अछि भाषण, आश्वासन के शब्द अर्थ परस्पर टूटे लागल अछि। असंख्य घेरल छल अन्हार में शहर गामक देवाल सब पर टंगा गेल अछि चित्रकार के नकली चित्रांकित भयभीत पुरुष नौवे नौवे पियर भए रहल अछि। निष्प्राण मौगी गर्भसँ जन्म लऽ रहल अछि। असंख्य बेटा सब आदर हाथ में थमने लाल कार्ड आ ठोर पर भय। आब सिपाही से डर होइया, सब सिपाही एके रंग। एक बेरक बात कहै छी, बस से उतरल रही, रिक्शा लऽ कऽ घर जेबाक छल। एकटा रिक्शा वाला थमल, ओ रिक्शा शंकर बाग जेबह? कै टका? 200? ओए, 100 टका दै छै लोक तऽ। अच्छा ला 10 टका 8 चला चला। यौ सिपाही जी, ई कोन तरीका भेलै? रिक्शा वाला को डंडा क्यों मारा? वो बेचारा हमारा से मोल भाव कर रहा था, वो तोहर की ला रहा था जे उसको डंडा मारा, गरीब मजदूर आदमी को। अच्छा, भाषण झाड़ता है, कानूनों बतियाता है, आया लगता है। चलिए नेताजी। हाँ, थाना। हम थाना किया जाओ। चलिए न, थाने में पता चल जाएगा। हम थाना नहीं जाए। नहीं जाएगा? नहीं। नहीं जाएगा? नहीं। नहीं जाएगा? नहीं। नहीं जाएगा? नहीं। थामे थाम जुर्माना भरो। अरे जुर्माना कथी? कथी? हाँ। माने क्यों? हाँ, हमारा अपराध कथी है? अपराध, अपराध सरकारी अमली को सरकारी काम करने पर वे अपन टंगड़ी फंसाया, ये है अपराध। कौन धारा लगेगा सो तो थाने में पता चल जाएगा। क्या क्या क्या? थाना जाएगा, जुर्माना चुकाएगा। पैसा नहीं है। नहीं है। आज हमारा मेहमान बनो, चलो थाना, सुनाएंगे तोरा लाल डंडे का गाना, हवाला सिखाना हवा, लूटना फोकट में मजा। क्या प्रत्येक प्रतीक्षा संग हम रोग दर्द होइत जाइत छी। प्रत्येक प्रतीक्षा संग हमर वयस हवा के समर्पित होइत जाइत अछि। प्रत्येक समर्पणक बाद अबैत जाइत अछि प्रश्न, आ अंतिम प्रश्न, तेँ अनुतरते रहि जायब हैं। आप फुटपाथे पर चलै छी, कतियाले रहै छी, लोग सब धकियाबैत रहैया, हम सुटकैत रहै छी। लोग सब आगाँ बढ़ल चलि जाइया, हम पाछा रहि जाइ छी। हम चलै नहि छी। ई की कहै छी? ठीके कहै छी, हम चलै नहि छी, हम बाट के नपै छी, नपै छी, नपैत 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 थाकि जाइ छी। मोन होइया कोनो होटल में बैस कऽ शांति से चाह पीबी, मुदा बैरा के चाह के ऑर्डर दे डर होइया। हाँ, एक बेर एकटा बड़ चिक्कन होटल जेबै, साफ सुथरा सस्ता स्वादिष्ट भोजन, घर से नजदीक हो, परंतु ओतऽ टिप देबाक रिवाज छलै। अच्छा। हाँ, ओतऽ लोग 10-20 पाइ से लऽ कऽ आ चौवन्नी अठन्नी देर तक टिप दै छलैया। के बात करल चाय ले हमरा पसिन नहि। कथी पसिन नहि? टिप देनाइ। से किया? अब किया कथी, जखन भोजन के दाम में सर्विस कॉस्ट सेहो जोड़ल रहै छै तखन टिप किया दियौ कहू? तखन तखन की, आस्ते आस्ते अनुभव होबऽ लागल जे बहिना सब हमरा पर ध्यान नहि दऽ रहल अछि। हमरा से पाछू आयल ग्राहक के भोजन भेट गेलै आ हम बैसल के बैसले ऑर्डर तऽ मोन पारलियै तऽ बैरा गाय घुमा के चलि देलक, आगू में थारी पटकि देलक आ आ हम बैसल के बैसले किछु मंगला पर अठमेट देलक। तखन तखन की, हम कहलहुँ आब नहि, बहुत भेल। तखन कैश काउंटर पर बैसल लोक से जाकर हम शिकायत केलहुँ, ओ हमरा से माफी मंगलक। हमरा बड्ड नीक लागल। हमरो सबके। हमर मोन कहलक जे आब बैरा सब सोझ भऽ जाय। बेरी आ थारी पटक तऽ बंद भऽ गेल, मुदा बैरा सब हमरा देखते एक ठाम जमा भऽ कऽ कनफुसकी करे, कखनो कऽ हमरा दिस इशारा सेहो करे। एक दिन की देखै छी, एकटा बैरा के ठाढ़ हमरे दिस देखै, थोड़े दूर तक हमर पछोर सेहो केलक। अच्छा। हमरा बड़ डर भऽ गेल, आतंकवादी कोन भेष में आओत क्यों नहीं जनैया। ई सब सुनहट में हमरा घेर के मारत। आइ काल्हि के की छै, पात पात पर गोली चलै छै, ढिसकियौ आ बम फुटै छै बूम। हैं? एतऽ तऽ भक्ष आ भोजन दुनू एके रूप में छै। सुनै छी भूत कार्यक्रम सब पढ़ाइ छै, मुदा ई डर ककरा डरे पड़त? हमरा घाटा भेल, मुदा ओ होटल गेनाइ छोड़ि देलियै। अच्छा। दोसर होटल जाइ छी तऽ निहुरि कऽ सिकुड़ि कऽ बैसै छी, कतबो देरी किया नहि करो चाह आनऽ में हम किछु नहि बजै छी, कोनो शिकायत नहि करै छी। दोसर ग्राहक के जगह देबक लेल कहैया, हम चुपचाप उठि जाइ छी। से किया? डरे। कथीक डर? हमरा डर होइया, हमरा डर होइया जँ एक बेर कहला पर नहि उठबै तऽ बैरा हमरा डेन पकड़ि कऽ नहि उठा लिया। तखन? तखन की, से हम देह के नेरौने रहै छी, अरबे नहि करबै तऽ केओ लड़बे नहि करत। बढ़िया फकरा। ठीके कहलहुँ हे, जते बेर अरलहुँ हे भारी कुकर में फंसलहुँ हे, से हम सबसे डराइ छी, जीवित वा मुइल। मुइल से माने? अरे भूत परे, कहाँ दिन भूत पटक पटक कऽ पटक पटक कऽ मारै छै, आ प्रेत जान तऽ नहि मारै छै, मुदा मुदा हरान बड्ड करै छै। प्रेत नहि, राक्षस हरान करै छै। अरे वएह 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 एके बात भेलै, पटकलक आ कि हरान केलक, आ जोर तऽ जे छै से कि नहि, हड्डिये पर पड़तै कि नहि, हड्डिये पर पड़तै, आ हड्डी में जाने कते छै से कहू, हड्डी में जाने कते छै। आ ओना भूत पड़े तऽ हनुमान चालीसा से भागिए जायत की? जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, वगैरह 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 वगैरह। भूत नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। ठीक बात छै, मुइलाहा से तऽ बजरंग बली बचा लेता, मुदा जीवित पिशाच से के बचाओ? हिनकर उपयोग, हिनकर उपयोग तऽ लोग लैंड इनक्रोचमेंटक लेल करैया। हमरा सबके की, एकटा मारि पीट के लूटत आ तऽ दोसर इलाज कऽ कऽ। अच्छा। हाँ तऽ डॉक्टर पहिने अहाँके बीमारी के भयंकर भयंकर नाम कहि कऽ डरा देत, मारते एकरा जांच कराओत, एक ढाकी दवाई लिखत, ए आलतू फालतू बेसी। अहाँ अपन घर वाली के गहना बेच कऽ ओकरा बिल चुकाओ, माने अपने हाथे लुटि जाओ। आ सुनै छी जे दवाई में मिलावट सेहो रहै छै। हाँ तऽ तखन हमर टूटल हड्डी जुटत तऽ नहीं है, आ हम भऽ जायब अपाहिज, आ कि मिलावटी दवाई खा कऽ मरिए जाए। हमरा दवाई खाइत डर होइया। मरबाक डर? मरबाक कोन डर, एक ने एक दिन तऽ सब मरत, जे जन्मल है से मरत। एक चोरी प्रतिचारक आँखि, आँखि में आकाश, आकाश में बसल नक्षत्रमाला, नक्षत्रमाला में ज्योत, ज्योत में ईश्वर, ईश्वर में हमर चिर पर मृत्यु, मृत्यु में हमर चिर मुक्ति। हमहूँ मरबे करब एक ने एक दिन, तऽ तखन अनेरो दवाई खा कऽ किया मरू? हैं, जाबत तक छी से छी, जे करै छी से करै छी। वाह, बड़ बढ़िया। से ओ सब कहाँ बुझैया? के सब? सरकारी ऑफिस के किरानी बाबू सब। एतऽ खाली हुकूमत के काज होइ छै, हमर काज नहि होइया। हुकूमत माने? धन आ घुरकी। घुरकी हम दऽ नहि सकै छियै आ धन हम देलियै नहि। हम सोचलहुँ जे एकरा बेचारा काम के बोझ के मारा के बिसरा गेल। नियम कानून तऽ मोन पाड़लियै तऽ चपरासी देलक अर्थचंद, केलक कार्यालय से बाहर। ऑफिस में हमरा लेल नो एंट्री। तखन? तखन की, ऑफिस के बाहर में टोलैत रहै छी, किरानी बाबू सबके देख के आ हुलसैत रहै छी, नेहोरा मिनती करैत रहै छी। तखन? हमर काज नहि होइया, ओ सब हमर बात सुनि के मुड़ी डलबैत चलि जाइया आ हमर काज नहि होइया। हमर मोन कहैया जे हाकिम के जाके कहिए, मुदा मुदा ओकरा कोठरी में जाय बग झड़ लगैया। बग झड़? अरे बाघ के देख के जे बुखार लगै छै। एहिना में एकटा काज होइया आ एगो काज नहि होइया। कोन काज होइया? हमरा डर होइया। हेलो। कोन काज नहि होइया? हमर काज नहि हेलो। होइया। अच्छा। साँझ होइ छै। हेलो। साँझ होइ छै, सब जीव जन्तु अपन खोता में हेलो। घुरै छै। हैं? कौन? खेतक किसान, ऑफिसक कर्मचारी, कारखाना के मजदूर हेलो। सब घर घुरैया, हमहूँ घुरै छी। हृदय कपैत रहैत अछि, देह डरे सर्द भऽ जाइत अछि। कथी डर? किछु भऽ जेबाक, किछु बड़ अधला, किछु भयानक, हत्या, बलात्कार, अपहरण। बाप बेटी के बलात्कार करैया, भाय बहिन के बलात्कार करैया, दूध पीवा बच्चा के संग बलात्कार। ओह, ई के अछि? हम ई कोन नरभक्षी के बस्ती में आबि गेल छी? ई के अछि? विकसित बर्बर मनु। आब केकरो से बात करैत डर होइया। आब खाली बात नहीं, बात बात में बात रहे छै। विश्वास करू तऽ खत्ता खाओ आ नहीं करू तऽ चिंता में पड़ल रहू। बोली बानी, कपड़ा लत्ता, हाव भाव से लोग के चिन्हनाइ मुश्किल। गलती हेबाक डर बनल रहैत अछि। डरे स्थायी भाव अछि। ठीके कहलहुँ। आब हम कतियाले रहै छी, एकदम कतियाल रहै छी, केकरो से बात नहि करै छी। आँय, आइ काल्हि के की छै, गोली बम दिवाली के पटक्खा भऽ गेल छै। आँय, गोली बम दिवाली के पटक्खा भऽ गेल छै। केओ के की बल की के की कऽ बैसत कोनो ठीक नहि छै। आ एक मिनट बात कहै छी। हम ट्रेन से उतरल रही, ट्रेन लेट रही, राति बेसी भऽ गेल रही आ ऊपरसँ फूही पड़ैत मेघौन राति, थाल कादो भरल सुनसान बाट। हम पैर बारने घर दिस जा रहल छलहुँ, जा रहल छलहुँ, जा रहल छलहुँ, जा रहल छलहुँ, जा रहल छलहुँ। के छी यौ? मुँह में पियै छी, बजै किया नै छी? घर पहुँच के देखलहुँ पीछा केनिहार नहि छल। अहिसन कोनो होइया? भऽ सकैया, मुदा एम्हर तऽ हमरा घरो मे कल्याण नहि। से कोना? आब की, आब कोना की कहू? हम तऽ घरक सबटा काज करै छी, झाड़ू पोछा, सौदा बाड़ी, बर्तन बासन धुलाई, स्त्री, भानस भात, सब काज। वाह। कोनो काज में इनकार नहीं, हरदम स्वीकार। क्यों अरहौलक कि हम करक लेल तैयार। अहूँ आबै देबै नै? सपनों में नहीं। से किया? डर। कथीक डर? कोहराम मचबाक डर। हाँ, हाँ, हाँ। हम डरे सर्द भऽ जाइ छी, सन्ना बे आवाज सबटा काज करै छी। मोने मोन कुही होइ छी, गुनै छी, मोने मोन कनै छी। पिंजरे के पंछी रे, तेरा उत्पन्न होइ छै, माने विश्रामक समय, माने शयनक समय। निन्न आबि गेल तऽ सब गायब, डर सेहो। आर कोनो गप नहि, एहि रातिमे बैला लड़िका बुढ़िबा आ बरसा लड़िका मेघ। सुति रहू हे थाकल प्राण, सुति रहू। इहो कहाँ छै हमरा लेल? नहिए छै। जा कि सुतलहुँ आ कि होइत रहत जे चोर घर में पैस गेल, सबटा वस्तु जात उठा के लऽ जाओ। बरखो बरख में जे जमा केलहुँ से क्षण भरि में निपत्ता, आँखि बंद, डिब्बा गायब। बस हमर नींद कतनु कान धऽ लेत, हम जागले रहि जायब। ई अपन कहबाबऽ वाला राति हमर दुश्मन भऽ जायब। कह न सके तू अपनी कहानी, तेरी भी पंछी क्या जिंदगानी रे, तेरा दर्द न जाने कोई, तेरा दर्द न जाने कोई। कहियो क कहियो क बेसी काल गेरुआ पर मूड़ी रखते छाती में हल्दीली पैस जाइत अछि। हल्दीली कथी? बेचैनी से छाती के धरधरी से की होइत रहत जे जे घड़ी ने फोनक घंटी बाजल ओहि बाटे आ किछु बड़ अधला भेलैया। बाहर गेल बेटा के संगे, बाहर गेल बेटी के संगे, सर संबंधी के संगे, किछु बड़ अप्रिय अघटन घटलैया। ओकर सूचना फोन बाटे आब आबि रहलैया, आबि रहलैया। घंटी आब बाजल, आ बाजल, आ, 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 आ। हम डरे सर्द भऽ जाइ छी, प्यासे कंठ सुखाइया, उठि कऽ पानि पीब से उठल नहि होइया। पिंजरे के पंछी रे, तेरा दर्द न जाने कोई। डर डर हमरा सपनों में सन्हिया गेल अछि। काल्हि रातुक बात कहै छी, हम सपना देखलहुँ, हम सपना देखलहुँ जे एकठाम ठाढ़ छी, हम एकठाम ठाढ़ छी, हमरा दुनू पैरक बीच से धरती फाटऽ लगै छै, दू फाट, एहि पार से ओहि पार, फाट के फाट बढ़ऽ लगै छै, बढ़ऽ लगै छै, हमर पैर चिरा लगैया, आ चिरा लगैया, चिरा लगैया, आ आ आ आ आ आ आ आ।